रुको कनी। की बात? कहलो देखियो ने बहुत जे ठाढ़ छियै त हम कोई गाड़ी घोड़ा नहीं आबि रहल छै, हमरा चुनापुर जेबाक छला। हां चुनापुर जाय के ये? हां। अहाँ कहाँ जाइ छियै? हमहूँ त बाजारे जाइ छलहुँ चुनापुर में है। हां लेकिन चुनापुर के अहाँ छियै? हां त अगर बाजार जाइ छली वही में है त हमरा छोड़ दीदी चुनापुर में। चुनापुर के अहाँ छियै? हां वो गाड़ी घोड़ा नहीं मिले छला ओहि के वजह से बहुत देर से ठाढ़ छी हम त। चुनापुर के त हमहूँ छियै, लेकिन अहाँ केकर बेटी भेलियै? अरे वो सब बाद में बताब, चलू ना कनी छोड़ दिया ना, जल्दी में छी हम। अच्छा बैसू, हमहूँ ओना चुनेपुर के छी। अच्छा चुनेपुर के? हां हां बैसू ने बैसू ने। ठीक दुआरे हम कहलहुँ, हम तो अहाँके कहियो चुनापुर में देखलहुँ ने। ओ खैर, लेकिन एगो बात समझ नहीं आयल कि चुनापुर में अहाँ केकर लड़की भेलियै? अहाँके तो आइ तक हम कहियो चुनापुर में नहीं देखलहुँ। जी हम ओतऽ के बेटी नहीं पुतहु छियै। पुतहु? हाँ पुतहु छियै अहाँ? हाँ। हे भगवान, केकर पुतहु भेलियै अहाँ? हम मनसुखा के कन्या भेलियै। मनसुखा के कन्या? हाँ। रे भाई, मनसुखा के कन्या भेलियै? हाँ हाँ। ठाढ़ हो तो। ये कन्या मनिया वाला तो कनिको लक्षण नहीं है। ई फुल पेंट पहिरने, ई टी शर्ट पहिरने, माथ में सिंदूर नहीं, हाथ में चूड़ी नहीं। सब बात अहाँ के बाद में बतबै छी, अखन चलू न कनी। अच्छा अच्छा बैसू। बुझलियै हमरा कनी अजीब बुझायल तें पुछलहुँ अहाँके। देखो हम एगो कंपनी में जॉब करै छियै और एहि कंपनी में अलाउ नहीं छै कि हम साड़ी पहिर के अबियै, ताहि दुआरे ई कपड़ा पहिर के हम जाइ छियै। अहाँ कंपनी में जॉब करै छियै? हाँ। बुझहक ए जेकरा मर्द पुरुष रहतै ओहि औरत के कमाई के कोन जरूरत छै? अगर कते सुंदर तो अहाँ के घर वाला छलै हन। अच्छा तो अहाँ के कोन जरूरत छलै नौकरी चाकरी करऽ के? हम ई शौक से नहीं करै छियै, अगर घर वाला कमा खटा के दीते तऽ कोन जरूरी छलै हमरा बाहर निकलऽ के, कंपनी में काज करऽ के? कोई औरत शौक से नहीं निकले छै घर से बाहर, मजबूरिये निकले छै। घर वाला आइ नहीं कमाई खटाई है तब जाकर हम घर से बाहर निकलो ताकि 2 रुपया के आमदनी हुए, बाल बच्चा के निक से परवरिश हुए। हमरा शौक नहीं छला 9 टा के बच्चा के छोड़ के घर से बाहर जाओ। एगो बेटा तक या हमरा शायद चिन्हित होबे। देखियो कन्या, घर से बाहर जाकर कमेनाइ कोनो गलत बात नहीं छै। बहुत एहन औरत छै जे घर से बाहर जाकर काज करै छै, बुझलियै? लेकिन एगो बात हम अहाँके कहऽ चाहब कि बाले बच्चा ले ने अहाँ कमाइ छियै ये। हाँ? आ बाले बच्चा जे अगर नहीं बढ़िया निकलत तऽ फेर कमेलासँ कोन फायदा? अहाँके धिया पुता जे छै यानी चूना लाल, ओकरा हम कए दिन देखलहुँ हन कि ओ गलत संगत में पड़ल हन। देखियो एगो कहावत छै कि संगत से गुण आते हैं संगत से गुण जात। गलत संगत में जखने पड़त, अगर ओ नशेरी के साथ रहतै, ओ आइ नशा नहिए भले करै छै, लेकिन काल्हि जाकऽ अगर ओ नशेरी के साथ में रहतै तऽ ओहो नशा करऽ लगतै। ओ तऽ छै छैये ने। हाँ। ताहि दुआरे जाकऽ बाल बच्चा पर में ध्यान दियौ। अगर घर जाइ छी छुट्टी में तऽ अहाँ अपन धिया पुता के समझेबै बुझेबै जे गलत के साथ में नहीं रहै। अरे ओकरे दुआरे तो 4 दिन के छुट्टी भेलै है तैयो हम भागल भागल एलहुँ हन ताकि जाके बच्चा से मिल ओकर से हाल चाल पूछू। देखियौ बाप कतबो किछु कऽ लै लेकिन माय के परतर बाप नहीं कऽ सकैया, कखनो नहीं। बुझलियै? मर्द जे छै से मर्द होइ छै, औरत औरत होइ छै। औरत गृहिणी भेलै। हाँ। जते बढ़िया से औरत देखभाल कऽ सकैया ओते बढ़िया से मर्द नहीं। लेकिन ताहि दुआरे अहाँ जे काम काज करै छी बड़ बढ़िया, लेकिन जे छै से धिया पुता के जे छै से कनि ध्यान राखू, गाइडेंस करू। घर जाइ छी तऽ ओकरा बढ़िया से समझा बुझा बेटा के, बुझलियै? ठीक, कनि जल्दी चलू। अरे छोन पुल से गाली आया चला गया दरभंगा, हम मिट्टी में मिला देंगे जो लेगा हम छे पंगा, मिट्टी में मिला देंगे जो लेगा हम छे पंगा। हे दोस्त, ककरो कहिए के नहीं जे डाइगल हम खेती में हम गाल लेने छियै। हम कहियो कहै छी कोनो बात? हां दुबा की बतैयो तोला, चुनवा लहो मुनवा लहो ई गलगुचका लहो कोई भी लहो, अगर कोई कुछ कहल को तो हमला कहिया छाल के तो माइल देबै हम। बिल्टू आ बेटा के काल्हि खुना की केलिए छै तोरा पता छौ? हाँ। आले प्लेट ले लियै आ 2 जगह अंगना के गाल पर मारलियै कि दुनू जगह चिल्ला गेलै। अरे पूरी की। हाँ। दोस्त एगो बात कहियो। की कहनो? काल्हि दारू रखने छली से कतौ रखने छी? ओ दारू? हां। छाल पिए के हो तोरा छे? पिए के छै। ले बात एना बजे के चाही ने दारू कनी पिया। आय या बोल में जोला के रखने छै रे। क्या बोल? या बोल में कते दोस्त कनी ओमहल देखी तो कप हेतो, कप हेतो गिलास ला, गिलास ला 2 पैक मारि ले आ तकल बाद ही छुल चले। ये मूड बन जेतो ने तब बन के एकदम अति लग दू पर। या देखी देखी है ना, ये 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 है ना, देखै छी चाल के एते चले बोलल अपना सब लोज के लोज 2-2 पैक पी के जाइ छै स्कूल तऽ मूड बन जाइ ने ल। आ कथी ला तू घबलाइ छै? बड़ी भैया एकदम सु एक नंबर। अच्छा छलाब में होता तो नाचती बोतल जानी जानी। दोछ ले भाई आई बोतल में पानियो ल के नहीं ली नहीं तो पानी मिक्स क के पियल जाहे। पिए छै लागे छै जला दै छै। त मुझे बताओ चला नहीं है मुझे बताओ चला लोग कहते हैं देखियो शराबी हूं। की होइ छै एतऽ? की होइ छै एतऽ? ई सब की छै? उठ तू मम्मी देख लियो की कहल। इएह बात ने अहाँके रास्ता में हम कहलहुँ कि कतबो कमा खटा लेब लेकिन धिया पुता पर ध्यान नहीं देबै तऽ धिया पुता देखियो कनिटा के बच्चा के हाथ में सिगरेट छै आ वएह दारू छै। अरे दारू पीता है रे, दारू पीता है तुम लोग रे। तोरा हम की करियो मम्मी? की कथी मम्मी? तो हमरा माय नहीं कह नहीं कह तू हमरा माय। चाचा गोर लगा चाचा। यही सब काम करते हो हैं? कितना दिन तुम मिले थे ना, क्या समझाए हुए थे कि अभी तुम्हारा नशा पानी करने का उम्र है। एकरा मार देबे हम। देखियो देखियो एकरा मारबे पिटबे नहीं, मारला पिटला से और धिया पुता खराब हो जाय छै। घर पर ल जइयो आ बैसा के समझेबे। आ समझेबे कथी, एक बेर गलत रास्ता पर चलि गेल तऽ एकरा बहुत समय लगतै आब सही रास्ता पर आबै में। ताहि दुआरे अहाँके खुद देखरेख करऽ पड़त एकरा, बुझलियै? कथी खुद देखरेख करिए? एते कमा खटा के दै छियै तऽ पैसा खर्चा करै छियै यहाँ दिन देखे के खातिर के नशा पानी करतै ई। अरे पैसा खर्चा केला से धिया पुता थोड़े बनि जाइ छै लाइफ ओकर। धिया पुता के गाइडेंस करऽ वाला चाही गार्जियन, बुझलियै? खाली पाइ फेकला से नहि होइ छै। लऽ जइयो घर आ समझेबै बुझेबै। आइ तऽ एकर बाप रहतै चाहे यहाँ रहतै, दुनू में से एक के। चल तू कनी। सारा कसूर एकर घर वाला के छै। घर वाला सही रहितै तऽ एकर घर कखनो नहि एहन रहितै। घर पर तोरा तऽ मार के रख देबो घरे में हम टांग हाथ बान्हि कऽ। बच्चा के किया मारै छियै? आँय की कहलक बच्चा? हम अपना बच्चा के मारू चाहे पीटू चाहे कुछो करू, अहाँ बजनहार के अपन बाल बच्चा के हटू नहीं। गई मामा गे माँ चौरा पट्टी वाली यहाँ ये गई दैया के दई मर्दाबा वाला पैंट ई टी शर्ट ने हाथ में चूड़ी है एको गो ने मांग में सिंदूर है। आइए गांव के यहाँ बेटी छे कि पुतहु छियै, ई कोन संस्कार है यहाँ के? आय गे दैया के दे कुलमंती बाबू के नाम खूब रोशन कर रहल छियै। आय गई माँ गे माँ एहन पहिरावा ओढ़ावा ओढ़तै? आय गे दैया गे दैया। देखियो ही कपड़ा लत्ता हमर शौक से नहीं पहिरै छियै हम, कियाकि जतऽ काज करै छियै ओतऽ साड़ी पहिरनाइ अलाउ नहि छै। एगो होटल में काज करै छियै पटना में, ओतऽ काउंटर पर बैसै छियै। जे अगर हमर घरवला ठीक रहतै, हमरा कमा खटा कऽ दितै, नीकसँ अपन बाल बच्चाके परवरिश करतै, तऽ कोन जरूरी छलै हमरा बाहर निकलऽके? कोन जरूरी छलै पटनामे जाके काज करैके? कोन जरूरी छलै एहन कपड़ा पहिरऽके हमरा? हाय मजबूरीके कारण ना एहन नौबत तऽ हमर घरवला आनि लेलकै, ताहिके कारण एहन पहिरावा हमर। शायद अहाँ देखने होबै एक डेढ़ महीना से हम घर पर नहीं रहै छियै। से तऽ हम देखै छियै अहाँके 1.5 महीना से घर पर नहीं छियै। आइए तऽ गाँव घर में तऽ मार पढ़ल लिखल है मौगी सब, तऽ कहाँ चल जाए नौकरी करे ला? लोक के दुख सुख है तऽ अपना घर में काटि के रहै है, माल जाल दूगो पोसि लै है, खेती बाड़ी करे है, खाइ है, आ जते पटना में कमाइ ला। आँय गई माय गे मालो जाल खरीदे के खातिर पैसा चाहिए, कोनो छोटो छोटो मोटो बिजनेस करे के खातिर पैसा चाहिए, जे कि हमरा पास नहीं है और हमर घर वाला जोकरक नहीं है। लेकिन तैयो सोचलिए बाहर जाके कमाएब खटाएब 2 रुपया दे बाल बच्चा निक से पढ़त लिखत, केकरा लगेलिए बाहर कमाए ला? बाले बच्चा ला ना। आ से ही छोरा जाकर पढ़ाई लिखाई सब छोड़ के नशा पानी करे है। हाईली तो देखलिए एकरा दारू बैठ के पिए उ झुना ललवा के साथे ई बहस का दूर भ गेलै। आ से किनको संस्कार नाम की चीजे नहीं एकरा। हे त अहाँ के कोन संस्कार है? ई पहिरावा ओढ़ावा जे पहनै छियै, एखन 1.5 महीना जे घर से बाहर रहै छै तऽ बच्चा के असर की पड़तै? आय आ कहै छै अहाँ दारू शराब, ई तऽ दारू शराब पीना तऽ एकरा लिए मामूली बात छै। भरि दिन दारू शराब पीना, गांजा पीना, सिगरेट पीना, मारा पीटी करना, ई तऽ इजी है एकरा। हाँ पूरा गाँव के लोग एकरा सबके चक्कर में दिमाग खराब होइ छै। बुझलियै भरि दिन ओकरा से झगड़ा ओकर चोरी करनाइ हुआं दारू पीनाइ हुआं सिगरेट पीनाइ त रोज अहाँ के बेटा करबे करे त केना संस्कार सिखबै। अपने रहै छै माय बाप घरे त बाल बच्चा के रखै छै समेट के अपना आगू में से बच्चा हमर कहाँ गेल नहीं गेल पढ़लक कि नहीं पढ़लक केहन है नहीं है। आ यहाँ अपने रहै छी कतौ बच्चा रहैया कतौ त बच्चा के की संस्कार सिखबै। अहाँ सब ना केकरो मजबूरी नहीं समझे वाली छियै केकरो नहीं ताहि दुआरे अहाँ सब त नहीं मुँह लगेबै। चल तू चल। रामा हो रामा केहन कपड़ा लत्ता ई मौगी पेन्है छै आँय ई त दिन जमाना खराब होइ के आ ई मौगी एना पेड़ ओढ़ के जेतै कहीं पर कुछो हो जेतै त की करतै। देखै छ एगो के मर जो ना कम से कम मर जो ना तब बुझबै कि नहीं हाँ से मसो माथे छियै त कहुना के बच्चा के पोस पाइला मर जो ना दारू पीते पीते जे एहन हालत बनौने छै नशा पानी करते करते हाँ जेकर बाप पे रहते हरदम पी के पड़ल हाँ बेबिया घर में हरदम पी के पड़ल ओकर बच्चा की सीखतै। पियकरा के बेटा पियकरे ना बनतै पियकरे नहीं तो छोरा के की दोष दिए हम। अरे दोष तो ओकर बाप पे छै पति धान निर्लज्जा से ओकर बाप पे छै। कट शरम नहीं होय उठल नहीं होय अतबो होश नहीं है अतबो होश नहीं। अरे नहीं होश तो कतौ जाके पोखर में डूब जाओगा। तुमको लाज शर्म नहीं होता है तुम जाके पोखर सागर में कहीं डूब के मर जाओ। किया नहीं किया नहीं हमको कहती हो। हाँ ये सब दशा है जो मेरा जो तुम्हारे कारण। अच्छा तुम्हारे कारण। हाँ, हम तो कुकर्म केने छियै हम तो कुकर्म केने छियै तै दुआरे हमरे कारण। अगर मनसा तू जे नीक रहते ना रहते ना त कमा खटा के घर में रह के हां बेटा के परवरिश करते एकरा पढ़ाईती लिखाईती लेकिन नहीं नहीं अपने से कमाई ला निकला पड़ल घर से हमरा जाके पटना में काज करे पड़ल तोरे कारण। हां दूसरा छोरा मर्दाबा के साथ में बाहर घूमती हो पटना जाती हो कलकत्ता जाती हो दिल्ली मुंबई जाती हो पूरा गांव के समाज लोग से हमको हंसता दुसता है। हाँ तो शर्म के मारे हम दारू के सहारा नहीं लेंगे तो किसका सहारा लेंगे। ओ तो हम दूसरा छोरा मर्द साथे जाय छी गांव के लोग कहे। अरे किया ने कहते गांव के लोग किया ने कहते किया कि सोचे छी कहुना कहुना कमा खटा के आगे बढ़ू। अहाँ के तो शर्म नहीं या लेकिन हमरा तो या ना देखियो ग जाकर दियात फरीक में के ने कमा खटा के आगे बढ़े उन्नति करे है आय लेकिन अहाँ पियकरा सब दिन पी पी के जिंदगी बर्बाद कर ले हमर बच्चे के भविष्य बर्बाद कर तब जाकर मजबूरन हमरा निकले पड़ल घर से बाहर। और लोग सब त कहबे करते कि मौकी दोसर मर्द वाला दोसर छोरा जरे रहै हो। अगर नहीं कहते ना तो जाके कोई एक वक्त के खाना खिया के देखो ना ई जे दूसै है ओकरे कहियो ना कि एक वक्त के खाना हमरा खिया के देख केना कोई खिया दै है केना खिया दे है कोई। हाँ दूसरे में तो सबसे आगे खैर हम दोसर के की कहिए जब अपने घरे के आदमी एहन है तो दोसर के की दोष हम दिए की दोष दी दोसर के थोड़ा समझ नहीं हो एकर मतलब देबार पर अपन सर पटकनाइ। अरे खाना पीना कहाँ खाइ छी कहाँ खाइ छी खाना पीना दूसरा के घर में खाइ छी। हाँ किया अपन घर के चार दाल की भेलै हाँ डब्बा में जे भर भर के गेल रही की भेलै सब कुछ बेच लेलको बाबू सब कुछ हो होने की दारू के चक्कर में घर के धान चाउर सबटा बेच लेते ना दाल चाउर सबटा आटा दाल सबटा बेच लेते दारू के चक्कर में सबके बेच के खानाइ से जरूरी पीनाइ छलै है नै सबटा बेच बिकिन के खा गेली। बच्चा कतौ बिलटो कतौ मरो वैसा मतलब नहीं बच्चा कतौ रहो अपने पी के गाड़ खोल के अंगराल छु अंगराल छु मर जा तू तले जा सब मर जा उधर कहे बने हमरा। गाँव घर के मौगी सब हमर परतर करतै आय बुढ़िया भ गेलियै अखन तो हम रोटी में घी लगा के खाइ छियै सब्जी साग रहै नहीं रहै ओइसे कोनो मतलब नहीं है। एक सेर के दूध लै छियै आधा सेर हमर पोता पिए आधा सेर हम पिए छियै। आय गाँव घर के मौगी नहीं छी जब पैसा के तैयार तैयार के बैंक बैलेंस करै छी आ कुआते मरै छी। हे पतर सुटिया हे हमर आब जना ई मौगी कुआते मर रहल। आय हे गाँव घर में सब मरबा। ये काकी कथी कहन बकरी पटू सब भी भा करे छै, ओकरा ला कहली 2 मुठा के घास काट के लियो अबै छै खते अपन अंगना। दुर्जा कहलियो तोरा टोला पर किछ किछ बात सुनलियो ह, सही बात है? कथी सुनलखिन काकी कहथिन तबे ना। कहाँ दिन मनसुखा के बहू शर्ट पैंट पहिर के गांव घर में घूमत रहै है। ई बात सही है, हम ओइ दिना देखलिए मर्दा वाला पैंट पहन रहे आ टी शर्ट पहिरने रहे आ बेटा नहीं 10-12 साल के तेकरे पीटत लेले चलल जात रहे, तो हम देखलिए त टोकबो कइले कहबो कइले समझे पूछेबो कइले मौगी। आई हे एतबे न आरो कहाँ दो सुनलिए ह कि से कहाँ कहल के हां पटना में कि दिल्ली में नौकरी चाकरी करे है, ई बात सच है? हां ये काकी पटना में रहै छै, होटल केबिन में काम करे छै। आई हे कनिया होटल केबिन में काम काज करे है तो ओ तो छोरो मनसा सबसे हां हां ही करत होता। ये काकी तो होटल केबिन में कहाँ कहाँ का छोरा मर्दावा सब खाइ पिए तो नहीं बोलते, आ वो मौगी काउंटर पर बैठे छै, उ मर्दा वाला पैंट पहिर के टी शर्ट पहिर के, त मर्दावा छोरा नहीं पहिर। आई हे कनिया बुझत ओने मनसुखा छोरा है जे छोड़ले हमर सबके बेटा रहते त मर रे रे मनसुखा बउआ रे मोरा कहियो कतार काकियो पर ध्यान दही ना। काकी गोर लगे छी। अरे निकेरा निकेरा बाबू रे, देख लोग सब कहे गांव घर के कि मनसुखा बड़ पिया करा है, पी खा के गाड़ी गलौज करे, आज तक बच्चा हमर नुनू हमर कहियो ने हमरा गैर बात देले होते, बड़ा संस्कारी बच्चा हमर। ये काकी दारू नहीं पीने तैसे संस्कारी लगे महात्मा गांधी बनल है, न त ई नहीं बदमाशी करे, इहो बदमाशी त करे के दूर जा अपना घर में के नहीं पी खा के अपना बहू के बाल बच्चा के गरियाबै है, बेचारा केतबो पीले खैले रहत त हमरा प्रणाम पाती करबे करत, आ तबियो गांव घर के लोग बेचारा के पियकरा पियकरा कहे। अरे बउआ एगो बात कहियो, कहलियो कि अब त बहुओ कमाए हो, अब त दुगुना तरक्की करत होबे। देख काकी वो कमाए है ना तो अपना शौक के लिए, ना कि हमरा शौक के लिए। हम ओकर एक फूटी कौड़ी तक नहीं जाने छिए। पूछियो बुझियो ये कनिया आ केना लोग सब कहै है कि बहू के कमाए सबटा मन सुखा रखै है, आ ई कहै हम एगो फूटल कौड़ियो नहीं जानै छै। आय लोग सब त हिंताइए ना करे है बेचारा के, धन मन सुखा है जे अपना बहू के घर में रखले है, नहीं त हमर सबके बेटा जे रहते रह त कहिया ने अपना बहू के मार पीट के नैरा पठा देले रहते रह। आय ये काकी अहाँ मनसुखा बा के कथी सिखबै छियै, कोनो ओकरा अकिल नहीं है? आय ओकरा की करे के नहीं करे के अपने समझै छै, अहाँ के सिखाबे से नहीं सीखत मनसुखा बउआ। देख बउआ हां काकी छियो तै दुआरे कोनो बात बज दै छियो, देखी दिन समय खराब चलै है। आय घर वाली के पटना में छोड़ले छै काम काज करेला, काल जाके कोनो छौरे से प्यार मोहब्बत करतौ, काल जाके कोनो छोरा लऽ के भाग जतौ त कते बड़का बदनामी के सामना करे पड़तौ। आय आब देख हम कहलियो अब तोरा ऊपर हो, तू की करबी नहीं करबी, हमर पोता सुति रहलक, चल बाबू रे सुता दे छौ घर में चल। कहलियो बाबू रे हां कते दिन भ गेलै हमरा एला नै, एहि दुआरे आइ काज पर जा रहल छियै हम। आज चल जेबी तू? हाँ रे बाबू अगर बेसी दिन छुट्टी कर लेबे त अगर काज पर से मालिक निकाल देथिन तब तब जाकर की करबे, तब कहाँ से 2 रुपया आएतै? आइ गे मम्मी त फेल कहिया एबी तू? देखी ना 10-15 दिन में होतो ना त एक दुइयो दिन के छुट्टी लगा हम चलि अबै। अनजान कलेत लइहा। हां लेकिन बाबू एक बात हमेशा ध्यान में रखिया, मन दिल लगा के पढ़िहा लिखिहा। अरे बेटा अते कमाई खटाई छी हम केकरा ला, तोरे ला ना, ताकि हमर बेटा निक से पढ़ लिख के आगे बढ़े, भविष्य में हमर नाम रोशन करे, त्यहाँ दुआरे ना, ताकि गांव समाज के लोग के देखाबी कि देखी महिला भ के भी अपन बेटा के पढ़ा लिखा कोई काबिल बना दिलिए, देखिए हमर नाम रोशन केलकै। ते बात पे ध्यान दिह, पढ़िहा लिखिहा ठीक? हां मम्मी जे गलती कहले चलियो उ गलती अब हम नहीं करबे, नाचा पानी में हाथे नहीं लगेबे हम। हां और बाहर के खाना खा के दोसर घर के मांग के कोनो जरूरत नहीं छे। नहीं दाल चाउर कीन के रख देलियो। हां तो अपन बाबूजी के कहे बना बना देते और दोनों बाप बेटा खाइल करिए की। ठीक छौ, कहलियो मम्मी के पाई दे ना। पैसा लेब? हां अच्छा कोई बात नहीं बेटा के दै छी बिस्कुट खाइ ले दे हमरा। आ कहलियो कि ई ला आ इहा देखे जाय छै त हमरा स्कूल तक छोड़ दिया, ऑमलेट ऑमलेट तू चल जाइया की। ई 100 रुपया देलियो हां त 5-5 रुपया के खाइल करिए की। ठीक छौ मम्मी। ई नै के एक दिन में सारा पैसा खा लीहा। नहीं चलो तोरा स्कूल छोड़ देबा एने सीधे हम चल जाब। जमलिया के बो बड़ा लगे हमरा सुनर जमलिया के बो। चल बेटा। आय ए ए सुनो सुनो की बात आय ए कतऽ जाइ छौ मम्मी जाए काज पर। काज पर? हाँ। एकरा नहीं कहीं कतौ जाए ला, एकरा कहीं घर में चले ला। चल तो घर यहाँ से। किया अगर हम जे जाकर घर में बैठ जबै तो बैठले बैठले घर में भर भर थाली जा हूँ रहे है से कहाँ से एतै, से कहाँ से? कौन बाप दादा कमा के धो गेल है, बीघा के बीघा अरज के गेल है जे कि ओइ में उपजा उपजा के खेतै? आय ए देखो, I am मर्द, हम मर्द हैं, हम कमाएंगे और तुम घर में रहोगी। मर्द? अरे कौन मर्द? वो मर्द जे कि दारू पी के भर भर दिन घर में घुसियाल रह जाए। अरे वो मर्द जेकरा के पता नहीं कि हमर बीवी कहाँ है, हमर बच्चा कहाँ है, जे कि कुत्ता जी का खाली जन्मा के छोड़ देलकै, अंगरा देलकै। अरे बाल बच्चा तो कुत्तो जन्मा ले छै, लेकिन इंसान वो कहा छै जे कि धिया पुता के नीक संस्कार, नीक ज्ञान बुद्धि, पढ़ा लिखा के आगे बढ़ेला वो इंसान कहा छै, न कि कुत्ता जी का जन्मा के रोड पर छोड़ देना। हाय अगर तू मर्द रहते ना तो हम मौगी भका कमाए ला बाहर नहीं जीतो। मौगी जी का अरे मौगी का टुकड़ा पर पाले वाला ना मर्द छे तू, ना मर्द। एहन एहन मर्द के चूल्ही में झोंक दे के चाही। राख लगा के जुबान घींच लेबो तोरा। तू अपना शौक ला जाय था कमाए ला, ना कि हमरा ले। अपना शौक ला देखे छी डंडा मार मार के चमड़ी उधेर देबो, चमड़ी। समझ गेला ना? अखन तो हम कहै छियौ जो घर घर पे रह, समझ गेला ना? हाँ। यहाँ पे अगर नाटक केला तो कोई तोरा गाँव के बाप ने काम देतो, बुझले ना? मार मार के तोरा हम खोली उधार देबो सीधा। ओ त मारबी हमरा, ले मार रे मनसा, मार मार तो हमरा। हम तो देखै छी त कते मार मार सकै छियै, लेकिन आइ हमहूँ बिसरि जेबै कि हम तोर पत्नी छियौ। ओ कर जेबै जे कि आइ तक कहियो नहि केने छियै। मार ना रे, ना मर्द, मार ना, ना मार ना तू हमरा, देख मार ना कनी, नाटक नहि कर, नाटक नहि कर त सर फाड़ देबो। देखा ना ए कहि एकरा एकरा नाटक करे हो, नाटक नाटक करे छे, मार बा कहीं के, मार ना तू हमरा, नाटक नहि कर। चाचा हमरा मम्मी के माले छे पापा। एतऽ लड़ाई झगड़ा करे छै बढ़िया लगै छै गाँव घर में? हैं कनिया अहाँ केहन बात पहिले दही माथा पर दही पहिले दुपट्टा साड़ी कथी छै ई नीक लागै छै कनिया? गाँव घर में लड़ाई झगड़ा करे छै तू सब, हैं तू दुनू घरवाला घरवाली लड़ै छै, एकर असर की पड़तै बाल बच्चा पर? अरे बाल बच्चा के अगर कनको ख्याल नहीं देते ना आई मनसा के त ई होबे नहीं करते जे कि एखन भर रहल छै। कनी एकरा समझा देथिन, समझा देथिन ना मर्द के। देखि कमा के हमरा की समझेथिन से मर्द बने के कोशिश नहीं करते। अरे रुको ने, रुको ने मनसुखा, इम्हर आ पहिले। ई तोरा नीक लगै छै परिवार के साथ गाँव घर में, गाँव में जे लड़ाई कर रहल छी, गाँव घर के लोक देखतो त की कहतो? हैं कोनो भी बात होइ छै त घर के अंदर होइ छै ने रे। आइ तोरा कोनो दुनू प्राणी में लड़ाई भेलो तो अपन घर में नहीं करते कि गाँव घर में लड़ाई कर छी, 10 आदमी एते मंदिर पर में देखते की कहतो? भैया की कहिया, अरे इज्जत तो हमारी पहले से उछाल देलक हन। चौक चौराहा जाइ छी बैठे उठेला तो कोई आदमी हमें बैठे नहीं दिया ढंग से। तू कोन 10 आदमी 10 रंग के बात बोलैया। कोन इज्जत के बात करै छै तू? जे इज्जत के बात कर छी तोरा, तोरा इज्जत के परवाह छौ? आइ तोरा तू देखी मुँह कते बदबू मारि रहल छौ, तू अखनो पी के एले हन। तू दारू पिए छी, तोरे दारू के पिनाइ देख देख के तोर बच्चा हुआ पिए छलौ हन। ओहो दिन जे छै से पकड़लियौ हम तोरा बेटा के, तोरे से सिखल को ने, जे जेहने तू करबही तेहने ने बाल बच्चा सिखतौ। तू खाइ पिए छी तऽ उएह देख कऽ ने तोरो बाल बच्चा सीखै छौ। आ इज्जत के परवाह करै छी? तोरा की कहऽ के छलौ? तोर की की बजै छली? गाँव घर में तोरा चलऽ नहि दै छौ? हाँ। की कहै छौ लोक? लोग सब मनसुखा तोहर घर वाले जींस पहन रहे हो, आ पहन के जाओ पटना कमाला, दिल्ली कमाला, कमाइला के उदाने चले हो। के भेजल के एकरा कमाइला ई पहिले कही? ई अपना शौक से जाए है भैया, शौक से। हम नहीं कहने छियै जाए एकरा। शरम कर तू, शरम कर, किनको शौक से हम जाइ छियै। हमरा शौक लागल कि 9 के बच्चा के घर में छोड़ के आ जा हम दिल्ली पटना कमाइला। तू मजबूर केने छै हमरा, तू अगर खेबा खर्चा नहीं देले हमर बच्चा के मार दिवा छोड़ देले तब जाके मजबूरन घर से बाहर निकलली कमाइले हम। देख देख मनसुखा, कोई भी औरत अगर घर से बाहर निकल के जाइ छै अगर कमाइ ले तो ओकरा हालत और मजबूरी के कारण जाइ छै। अगर घरे वाला ओकरा घर में अगर सब चीज पूर्ति करते तो औरत किया जेतै कमाइ ले? हैं आ औरत अगर कमाइए ले गेलै तऽ एहिमे कोन हर्ज छै? बहुत सारा महिला छै जे घर से बाहर जाइ छै कमाइ ले, की गलते उ भऽ गेलै? हैं महिला अगर घर से बाहर जेतै काम करले तऽ गलत भऽ गेलै रे? इएह सब सोच छौ? हैं गाँव घर के तू बात कर छी, गाँव घर में तऽ सब रंग के लोक रहै छै। 10 रंग के बात कहै छै, लेकिन अपन माथा से सोच समझ के परिवार चलेबाक चाही। तू लोग के बात करबी तो तोर परिवार कहियो बसतौ, कहियो तोर घर सही रहतौ। तू की चाहै छी पहिले ए कनिया, आ रुक, तू की चाहै छी? देखो भैया, हम चाहै छियै कि हमर मौगी कहीं नहीं जाए, घर में साड़ी पहन के नारी बन के रहे, नारी बन के जना गांव घर में रहे है भौजी काकी सब तेना रहे। त कनिया तोरा कथी छौ, जब एकरा एकरा एतराज छै बाहर जाय सँ तो तू नहीं जा, तू घर में रह अपन साड़ी पहिर के। त ठीक छै भाईजी, हमरा कोनो शौक नहीं लागल है, हम नहीं जेबै घर छोड़ के कतौ नहीं, कतौ नहीं जेबै। हमरा सारा चीज पूर्ति करब, हमर हमर बच्चा के सारा चीज जोड़ चीज के लाइफ कर दौ, हर चीज पूर्ति करब त कइले जेबै कतौ हम। सुनो, ई कतौ नहीं जेतै काम काज करै ला तू, लेकिन तू सब राशन पानी जोड़ चीज के देबह ने? सब किछ देबै, नून से लके हर जते सामान सब हम जोड़ चीज के देबै हम। आ एकरा कोनो कतौ जाय के जरूरत नहीं ने छै, कतौ नहीं जाय के जरूरत। तू कमेबहक ने? हां हम कमेबै, हम वादा ठोक के कहै छियै कि आइ से हम कमेबै। कनिया जा तू घर जा, अभी कहलकै ने कमा खटा के हम देबै सब राशन पानी, जब जे छै स्कूल के फीस एकर सब जब ई पूर्ति करते तोरा कोन जरूरत छै कतौ जाय के? अरे ई नहीं बोझे, एकर दारू बाज रहल है, जखने नशा टूटते सब चीज बिसर जेतै। नहीं नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं छै मनसुखा, देख फेर कह रहल छियो, तू घर में राशन पानी पूर्ति करबी ने रे? हां देखो पीछे मंदिर है, हम कसम खाय छियै माता रानी के कि आय के बाद हम पीना भी छोड़ देबै और हम कमेबै खटेबै, घर चलेबै, परिवार के देखबै, आ बच्चा के पढ़ेबै लिखेबै, अच्छा संस्कार बनेबै। जा कन्या जा, भऽ गेलै हम भगवती के रोड पर, रोड पर हे, रोड पर लड़ाई झगड़ा नहीं करी, गांव घर के लोग सुनता तऽ की कहतै, अपने हिंता हेतै आ बाल बच्चा पर असर पड़तै। जा घर, आब कहलकै ने कमा खटा के देबै, तू जा। ठीक छै, अगर कहै छथिन ना तो हम जाइ छियै, अगर नहीं कमा खटा के देलकै, अगर नहीं हर चीज पूर्ति केलकै तो आगे बहुत बुरा होता। अच्छा अच्छा, जे भी होता बहुत बुरा होता मनसा तोरा। जा ए मनसुखा सुन, और परिवार गेलो दारू शराब में कथी ला अपन जिंदगी बर्बाद कर रहल छै, कथी ला बर्बाद कर रहल छै? काल्हि जाके अगर किछु भेलो अतरी पतरी किछु जे जाके लीवर किडनी जे जेतौ तऽ कतौ से 5 लाख 10 लाख आनबे, गरीब आदमी छै, जते पाइ तू जे छै से दारू शराब में बर्बाद कर छी ओते बच्चा के पढ़ाई में लगेबही तऽ उएह बच्चा भविष्य हेतौ, उएह तोहर पूंजी हेतौ। देख बौआ, नहीं जे छै से दारू शराब नहीं पी, पर परिवार पर ध्यान दही। आ गाँव घर के लोग में ओहन लोक लोग नहीं बैस जे छै से जे लोग घर के तोड़बाबै छौ, नीक लोक लोग बैस जे नीक विचार नीक तोरा जे छै से ज्ञान सिखेतौ आ कमा खटा के दह, कथी लए जेतौ परिवार कतौ। हम सब चाहै छी तू समाज के आदमी छौ, हम चाहै छी कि समाज में सबके परिवार बसै, उजरै नहीं, बुझलक? ताहि दुआरे कमा खटा के परिवार के दहक आ दारू शराब बिल्कुल बंद। आइ तू शपथ खेलक हन ने? आब नहीं ने पीबहक? भाईजी हम शपथ खाइ छियै कि आय के बाद हम कहियो नहीं पीबै। आराम से, आराम से घर जा, आराम से घर जा, कहलो ध्यान दिह। गेलै पर वचन दऽ के गेलै उ। बुझक आइ मंदिर के सामने आके तो हम रोज शपथ खाइ छियै, आब की होइए फिर हम पिए लागै छियै। मम्मी के खाय लागे जल्दी देना। दै छी रे बेटा, दै छियौ ना। तोरा हाथ के खाय में हमरा बहुते नीक लागैत रहैया। सही में? हां, ताहि दुआरे त अपन बेटा के पसंद के खाना बनेलियै हन। तू कहने छली ना कि मम्मी के हमरा साग में आलू धऽ के बड़ नीक लगै, देखै छियै बनेलियै हन साग में आलू धऽ के। जल्दी दे, जल्दी दे। हां मम्मी एगो बात तोरा कहियौ। की रे बाबू? आइ कते नीक लागै छै अपना घर में, तू छी त कते नीक लागै छै, आ तू नहीं रहै छी मम्मी त एको रति नीक नहीं लागत रहै छै हमरा। अच्छा, अब त अपन बेटा के साथ हमेशा हम रहबै। हां, अब तो सब दिन नीक लगतै ना, आ हमरा हाथ के खा खा के मोटेतै ना। बुझो पानी देनाइ बिसरि गेलियै हन। बाप रे बाप, हम बड़ा बुरा कर छियै रे बेटा। तू जे बनबै छी खाना त कते नीक लागै छै। हां, खाय में अलगे टेस्ट रहै छै। खाना त पहिलियो खाइ छलै मम्मी, लेकिन एहन स्वाद नहीं आबै छलै जेहन स्वाद अखन लागै छै। अच्छा कोई नहीं, अब हमर बेटा के हमर हाथ के खाना सब दिन खाय के मिलते। बेटा रे तब तक तू खो, हम पानी लेने आबै छी, देखी ना पानी नहीं छै। ठीक छै? नहीं आबै छी कल पर से लेने, खा तू जल्दी आइया। हां बेटा, अब हम सब दिन के मम्मी के हाथ के बनल बनायल खाना खेबै, आब हमरा बनबैये ने पड़तै। तनी पानी भरा दिया ना। गई माय गे माय, चौरा पट्टी वाली ये। आइ त अहाँ कमाले कऽ देलियै ये। आइ कते नीक साड़ी पहिरने छी, आइ बुझै छी बिल्कुल मिथिला के नारी। साड़ी के लेखन आइए आई शर्ट पैंट पहिर के काम करला नहीं गेलियै। हमरा त एगो बात समझ में नहीं आबै हा, नीक करै छियै तैयो खराब, खराब करै छियै तैयो खराब, आखिर अहाँ सब चाहै की छी, हम केना कर रहलियै? हमरा अहाँ के कोनो दुश्मनी है? हम त कहले छला कि अहाँ लेखन शर्ट पैंट हम एगो सिया के आ पहिर के चलबै तब ने लोक सब कहतै गाम के देखही फलाना के बहू कते सुंदर लगै छै आ शर्ट पैंट पहिरे लगलै, तै के चलते कहै छै हमरा से अहाँ के कथी के दुश्मनी, कथी के? अगर दुश्मनी नहीं रहतै ना तो लोग सब घूम घूम कर गांव घर में खिस्सा दोसर के करबे नहीं करते कि चोरापट्टी वाली शर्ट पैंट पे रहे, चोरापट्टी वाली ई करे, चोरापट्टी वाली ओतऽ काज करे है, बिना दुश्मनीये के दोसर काज खोइ मत खोइ करतै। चोरापट्टी वाली हम नहीं चकरो जाके कहले हबै बाबू नहीं मरे, पूरा गांव घर के लोग सब हम जिन्नी जाइ छै तिन्नी हमरा कहैत रहै छै हेला छतरपुर वाली एनिया बता आ हम मन सुखा के मौगी के सुनिया शर्ट पैंट पहिनै छै, त हम कहै छियै शर्ट पैंट पहिनै त अहाँ के की होय, मन सुखा के त कुछ होबे नै करे, अहाँ के किया जरन पड़े, ओकर बाद शर्ट पैंट पहिनाउ जींस पैंट पहिनाउ त चकल जर भागि जाउ त कोनो छोरा मर्दा से ठेक कराबे त कुछ पैसा हमरा कोन लेना देना की। लेकिन एक मिनट, हम तो अखन अहाँ के नाम नहीं लेले, लेकिन तैयो अहाँ के मिर्चा जेना परपरा के लागि गेल, ओहिमे हमरा किया लागत? नहीं लागल जेना अहाँ के मिर्चा लागि गेल। हम सब एहन ओहन मौगी छी जे केकरो बात पर पड़ा के किया लागत? हमर सब त घर ला कमाइ आ बैठ के खाइ छी, एगो साड़ी एगो ब्लाउज पहिर लै छै, जब कोनो काम धंधा नहीं रहे है ना त एनाहिते दोसरे काज कोई बद कोई करे दिन दुनिया कटे है, हम सब अपन काम काज में लागल रहै छी। माता हमके बतिये लगला हमरा गाला ले के चल का चलू के बाप। अच्छा आबो कल पर फिर आता कोई माय के माय आई आई my ह त गाला लागि गेल त पानी पीबै हौ आ my जा चल जाइ हौ काम करेला शर्ट पैंट पहिर के त के आबे हौ पानी पियाबे ला? काम कर जाय, एक मिनट काम कर जाय, कहीं मर नहीं गेले दुनिया छोड़ के चल नहीं गेलियै हम। ये कनिया ए हम सब बाल बच्चा के छोड़ के एक मिनट लाने कतौ रहबै किया त अपन जलमल है कोनो दोसर छड़ा चुनालाल रे चुनालाल हां तोरा बाबू के पुलिस पकड़ के लो जाय छलो। हां गे my गे हमर घर लके पुलिस पकड़ के ल गेलै? हो लो जाय देखलू लो जाय। अरे कहां रे छौरा? ई रोड पर, रोड पर मम्मी पापा के पुलिस पकड़ लेल के जकर कथि चोरा नुका के लिए ले पटना से। हां त कनी चुप रहू के पुलिस से, हां चुप रहू, चल तोर बाबूजी के पुलिस पकड़ के लो जाओ, चल जल्दी लो नहीं जाते पुलिस पकड़ के एहन पिया करा के आ पुलिस नहीं ले जाते पकड़ के त के ले जाते फन्ने ले गेलै से मौगी के ऐठन टूटते कहै छै ने रस्सी जड़ जा ऐठन नहीं टूटे से मौगी के ऐठन नहीं टूटले। चल खा के चौक पे बदमाशी करता है, लड़ाई झगड़ा करेगा रे, छोड़ दीजिए ना, छोड़ दीजिए ना, चलो तुम खाना इतना लाठी मारेंगे ना वो सो हवास खबर तुम्हारा खराब होय। केकरा पुलिस रा बांध के ल जाय है? हाय पुलिस रुकू ता, रुकू रुकू, क्या बात है काकी? केकरा बांध के ल के जाय छियै? अरे कोई भी रहे हमें उससे क्या मतलब है? मन सुखा रे, अरे बोह पोता टुनकी वाला कथि कहली जे पुलिस रा बांध के ल जाय हो? हमरा पुलिस उलिस से डर नहीं लागै है, सब दिन हमर घर वाला पुलिस सब के संगे रहल, बुझलियै? अरे चाची उससे हमें कोई लेना देना नहीं है, दारू शराब पी के हल्ला गुल्ला कर रहा था चौक पे, इसीलिए इसको पकड़ के ले जा रहे हैं। चल सर चल। हाय सुनू ना ई बेचारा के कथि कहै छियै? आय एकर मौगी के ना कहबै, आय एकरा कहे से कोनो फायदा होतै जे अहाँ एकरा कोनो बात आप जाके इसको खबर कर दीजिए इसका कन्या का, कौन है इसका कन्या नहीं है। चल के ना ल जेबै एकरा। अरे देख लीजिए आंटी जी आप साइड हटिए, साइड हटिए, कानून को हाथ में मत लीजिए, छोड़िए, चल चल। जी हे भगवान कौन हुए आप? हमर घर लके पकड़ के के ले छी अहाँ? अरे की करखिन हमर घर वाला जिनका पकड़ने लके जा रहल छै? कहली की क्या एकर बहू न कहाँ दिन पटना के दिल्ली में कमाए है, मारते रुपया कमाए है, कसिया के रुपया ले छोड़ब न। यौ सिपाही जी किया हमर घर लके कोन जुर्म में पकड़ के ल जाय छी अहाँ? आप बताइए आखिर की केलकै जे? आप ही बताइए बिहार में दारू बंदी है कि नहीं बंदी है? ये दारू शराब पी के चौक पे हल्ला गुल्ला कर रहा था, मार लोग सब गाली दे रहा था, कैसे छोड़ दे? बन्ने के करे छी आब, कते सुंदर कते नाम भरल है यहाँ के, यहाँ से लग तक, यहाँ से गांव से लगत थाना तक चल जाओ, अरे चौक पर जाकर नौटंकी करो, सबसे बदनामी सुन वाला बात सुनो, बेइज्जती हो, मार खाओ, गार सुनो, नीक लगैया ना? नीक लगैया? गे दाय एते दिन चोरापट्टी वाली के नाम सुनै छलियै, बड़ा नाम चोरा छो छलो कनिया हे, आइ कहाँ शर्ट पैंट पहिरले छ? गेदाय गेदाय बुझौ त बेचारी साड़ी पहिर ले आ कते सुंदर लागै है। आ गांव घर के लोग कादन कहै छलै कि शर्ट पैंट पहन के नौकरी चाकरी करे है मनसुखा के बो कते सज्जन सुपात्र बनल छ कन्या है तू। एक मिनट सिपाही जी, एक मिनट। क्या हुआ? देखिए आप लोग कानून को हाथ में मत लीजिए, बहुत खराब होगा नहीं तो। हमरा बाबू के छोड़, बाबू हट जाओ, के सामने हाथ जोड़े छी, हमर घर वाला के छोड़ दिया। अरे जो भी बात करना है थाने पे आके कीजिए। चल हाथ जोड़े छी अहाँ के, हम प्यार पकड़े छी अहाँ के। अरे हमर घर वाला के छोड़ दिया, छोड़ दिया हमर घर वाला के। उठिए उठिए, आप चाहते हैं कि आपका घर वाला को हम छोड़ दे तो जो भी मामला है इधर ले दे के साफ कर दे। अगर थाने तक ये बात चला गया तो बहुत रकम बढ़ जाएगा, सोच लीजिए एक बार। हे भगवान, ला धक्का, हमरा पास तो पैसा रुपया नहीं छे, छी दिया हम सिपाही जी के। हमरा चोरा लिया, चोरा लिया हमरा, नहीं तो हमरा थाना लग बटबेर मारत। और जाकर दारू पियो ना, यहाँ पियो ना दारू, और जाकर कहत कहत अहाँ के हम हेर थेतर भऽ गेल, लेकिन अहाँ हमर बात कहियो नहीं गुदाल, नहीं कहियो हमर बात मान ली। अरे क्या कीजिएगा, दीजिएगा कि लेके जाए थाने पे? नहीं नहीं नहीं, हाँ देवे हम, देवा के बचा ली ना। हमरा पास तो पाई रुपया नहीं छे, बस लादा कहीं मंगलसूत्र बचल। मंगलसूत्र? मंगलसूत्र दऽ रहल छै कनिया? हाँ, किया क्या यहाँ से हमर घर वाला के छुटती, यहाँ से हमर घर वाला सिपाही जी की कनिया ई मंगलसूत्र हमरा दऽ दिया, जे पाई होते से हमरा से ल लेब अहाँ। हमरा पाई के जरूरत नहीं है, हमरा अपन घर वाला के छोड़बैया। अगर अखन हिनका नहीं देबै तो हमर घर वाला के नहीं छोड़ती। देखो सिपाही जी, ई सोना के मंगलसूत्र है, रख लिया और हमर घर वाला के छोड़ दिया, छोड़ दिया हमर घर वाला के। ठीक है, आज तो छोड़ रहे हैं, लेकिन आज दिन के बाद अगर इस तरह का बात रहेगा छोड़ेंगे नहीं, समझा के रखिएगा। चलते हैं हम। बउआ मारबो पिटबो कल को सिपाही साहब। आय काकी हट हट, कहलो अहाँ पर मंगलसूत्र दऽ के हमर जैसे नीच इंसान के छोड़े लो वहाँ। हाँ इतने बड़ा काम कर दिलो। अरे हम तो पापी है, घटिया इंसान छी, हमरा किया छोड़े लो वहाँ, लो जा देती है, लो जा देती है। अरे दारू शराब पी के आगे जिंदगी हम नष्ट कर दिलो, घर परिवार सबके हम उजाड़ दिलो, परिवार सबके उजाड़ दिलो। हमने बुझली कि हमर कन्या इतने महान होते। देखो देखो चोरापट्टी वाले, रुक जाओ रुक जाओ, हमरा माफ कर दिया, हम आके हाथ जोड़े छी, माफ कर दिया, बस एक बार माफ कर दिया, माफ कर दिया हमरा। शराब इंसान के बर्बाद कर दे छे। इतने दिन तक अहाँ पीत रहलिए, ओइसे की मिलल, की मिलल अहाँ के? शराब खाली इंसान के जिंदगी बर्बाद कर छे, केकरो घर आबाद नहीं करे छे। सब दिना के समझाबैत रह गेली। सही बात कहलिया, सही बात। आज जितने पैसा के हम दारू शराब पी गेली, आ वही पैसा हम जमा क के रखतो तो नीक घर बांधतो, अपन बेटा के पढ़ैतो लिखैतो, आगे हम देखभाल करतो, मगर सब पैसा के हम पी के नष्ट कर देली, नष्ट कर देली। हमारे घर तास नाश भ गेल। पप्पा जे भेले जे भेले, अब वही बात के बिछेल जाओ अहाँ, और अहाँ हमरा माता पर हाथ धो के क्रिया कहो कि आइ के बाद कहियो अहाँ दारू शराब नहीं पियब। क्रिया खाओ किया कि आइ अहाँ दारू शराब पिए चलिए, अहें के देखा देखो चीचे हमहूँ दारू शराब में हाथ लगा देने चला। हम अपन जिंदगी हम अहें के देख के बर्बाद कर ले जा रहा चला। उ तो छुकुल करियो मैं हम चाहिए समय पर आयल आ हमला कने तो समझा बुझा के आयल छे दूल के लग तने अहूँ आब नशा पानी से दूल भ जाओ, दूल भ जाओ। अच्छा परिवार खुशी खुशी लहू, खुशी खुशी लहू। हमर बेटा, हम तोहर कसम खाइ छियो कि आइ के बाद और अभी से हम दारू शराब बीड़ी गांजा भांग बीड़ी सिगरेट हम कुछो नशा के सेवन नहीं करबै, कुछो नशा के सेवन नहीं करबै। दर्शक बंधु, अरे नशा पानी हमेशा इंसान के बर्बाद कर दै छै, कभी आबाद नहीं करे छै। ई बीड़ी भांग गांजा सिगरेट गुटखा जितने भी नशा के पदार्थ है आज तक केकरो घर के सवाल लऽ के है नहीं उजाड़बे केलकै हन। दर्शक बंधु बस इतना ही आगे हम सब कहब कि नशा पान नहीं करू, खुशी खुशी अपन घर परिवार के देखू और आगे तरक्की के तरफ लऽ चलू। जेना हम नशा के कारण अपन घर बर्बाद करे चलो आ कऽ लेलहुँ चल, तेनाहिते अहाँ सब नहीं करो, नहीं करो बस।